दिन ओ छौड़ी अही देखै अबै छै। सर कतौ न नजर पड़ैया। ओतऽ तक लए खालिए रोड है। सार केना होतै? आइ जे कहीं मिल गेलै ना तऽ सब बात हम अपन मन के कहिए देबै। सर जे कहू, जकरा हम पसंद करै छी है बड़ी सुंदर, एते न दामी ओकर कटिन है जे मन करैत रहिए सार देखते के देखते रहिते। राति में कहियो काल सब देबै रे यल आइ कहिए दै छियै। दर आइए छलू तोरा बिगड़ के आइ पंक्चर होय के, हमर तऽ स्कूल छूटि गेल। स्कूलो छूटि जेतै, टाइमो बेसी भऽ गेल। कथी करू? हेबो नहि करे जे ककरो कतौ कब हेल्प कऽ दिअ लागी। भगवान, कते टाइम भऽ गेलै। साइकिलो के दोकान है चौक पर, जाबे जबै ताबे स्कूल के टाइम भऽ जेतै आ स्कूल के लेट भऽ जेतै। हेलो, वाह, ओते देर से यहाँ के हम पैरा तकै छी आ यहाँ पर हमरा पर तऽ तकबो न करै छी। की बात, पिताइल छियै की? से हम अहाँ बताबू कनि, कहू तऽ। अरे बा, हम के छी से यहाँ नहीं जानै छियै? सब दिन तऽ यहाँ के हम चोरा चोरा के देखबे करै छी आ यहाँ हमरा चिन्हबे करै छी। आ अभी कहै छी यहाँ हमर के छी? बेसी जे बजली कि देखै छी चप्पल सीधा गाल पर साइट देब से कहि दै छी हम, हमरा से खराब कोई न है। साल गरमा गेली दादा। आ सुनू ना, अहाँ से खराब हमरा चाहबो न करी। कैला हमर रास्ता रोकले से कनि कहू तऽ? कैला बच्चा जोर से बजै छी आ कहलियै साइकिल पंचर बुझाइए भऽ गेल। अहाँ के ओइसे मतलब हवे पंचर है या नहीं से? आय नहीं, उहे पुछली आ कहली चलू ना हमरा चौक पर, हमरा जोरे जोरे हम पंचर ठीक करा देबै, हवा भरि देबै। जरूरी न है अहाँ जोरे जेबै तऽ अहाँ हवा भरि देबै। हमरो भगवान दूगो गोर देने, बुझलियै? ऐसे जे हमर आगा पाछा करे के कोशिश कैली के तऽ अपन भौजी के कहि दे, पूरा केस नोचि लेत। अरे वाह, ए ए ए, अभी अहाँ खिसियाइ छी। आइ ने काल्हि अहाँके हम अपने बनेबे करबै आ यहाँ हमर बनबे करबै। देखी छियै कि हमरा क्षेत्र में अहाँके अपन कनिया के बना लैया। सार हम वही न देब अहाँके, हमरे कनिया बने के है तऽ बने के है। गजब लगे सार। ताले ओरिया पोरिया कऽ सफा उफा कऽ के धऽ लै छी कुर्सी। हे भगवान, एहि बाजीके अगुआ हमरा ननद से रिश्ता पक्का कए कऽ जाय। कई गो रिश्ता भाड़ि देलकै कोन न कोन धोचिया ही सब। की जाने गेलियै हमर ननद के एकरा आँखिमे गड़ि गेल है जे एना हमरा सबके सुख देखल नहि जाइ हब। एते सुंदर ननद हब तब की जाने गेली केकरा ओते अथी भऽ जाइ है। हम ही कहाँ जाइ छी केकरो बेटा बेटी के रिश्ता नाता भाड़े के लागी। आ कई गो अगुआ आई हमरा सबके ई ओहन मन जे रहती ने तऽ आइ तक ला ककरो अथिए नहि हुअ देती गाँव में। हम सब केकरा बारे में कथी नहीं जानै छी। या चल अइले, रुको रुको रुको, फालतू रुको रुको, लू छाहरे में लगा दो कनी साइडे भऽ कऽ। आ बड़ लेट लगा देले आब में आई। ई कथी कहू भौजी, साइकिल छली पंक्चर भऽ गेल। आइए कोन रास्ता दे दने अहाँ जाइ छी जे साइकिल दुए दिन पर पंक्चर भऽ जाइ हब? भौजी ट्यूब पुरान है तऽ कथी करी हम? आब भऽ जाइ अपने पंक्चर तऽ हमरा कथी कहै छी? अहाँके कहै छी लगा दे तऽ अहाँ लगाइए नहि दै छी। अच्छा छोड़ू, आब ओहनो साइकिल के जरूरत न है। अहाँ की करू, नहा सोना लो आ खा पी कर रेडी कनी भऽ जाओ। कैला ये भौजी? ये अहीं के देख अगुआ के रू अबै है तऽ ओकरे देख छी तैयारी सियारी करै छियै। फेनो अभी देख कते अभी आ देख ली तऽ रबर गोरा खा ले चल जाई। ये चंपा, ओना कैला बजै छियै? जेकरा दूरा पर बेटी चाटी रहै ना तऽ ओहने 10 गो अगुआ आबै है, 10 गो अगुआ जाइ है, 10 गो अगुआ खाइ है, तऽ ओहिमे कथी होइ है? अहाँके जे कहै छी से करू ना। कोन कपड़ा पहनबियै भौजी? जाउ ना, जे बढ़िया वाला कपड़ा हब ना, भरल पुरल वाला, हाफ ताप नहीं पहनब, पूरा भरल पुरल वाला जाओ कपड़ा पहन लेब। होते। किताब धऽ लू ना। धऽ लै छी। आ सुनू ना चंपा। हाँ। हम जाइ छी कनी अथी कलावती काकी घरे पूछै छी कखन तक लऽ अतै, ओकरे मार्फत बियाह शादी करबाबे के प्लान है। अहाँ घरे रहब कनी कुर्सी तुर्सी के न तऽ मिला लेब आर या रेडी भऽ के बैठल रहब। हेलो, हाँ बउआ, हाँ खुशी रहू। कथी कखनी आयबा? कथी कहले हा? अरे केना नहीं आबे? तू हमरो बेवकूफ बना देबे है। एहन कहूँ आदमी भेलै ओ सब है व्यवस्था कऽ ले ले। रे बउआ रे, ओना केला कर छै रे, बड बढ़िया लड़की है, कोनो ओकरा में खोट न है। तोरा के कथी कहि देलको रे? लड़के कहै छौ नहीं करबे। देखी तो रे बउआ रे, केना कऽ के तोहर सुन के बात रहै छौ। आँय? कहलिए काकी कखन तक ले चलि अती लड़का वाला सब सब चीज ओना ओरिया पोरिया लेने छी आ हमरो ननद पढ़ि लिख कऽ चलि आयल है तऽ कहलिए नहा सोना के रेडी रह लागी। हे कन्या, हमरा मुँह के बात तऽ मुँहे में हब, कथी तोरा हम कहियो? उ लड़का वाला कहै छी हम नहीं आयब। नहीं ये गे माय गे माय, ये काकी ये सब चीज कऽ देने छी हम, कैला लड़का वाला एना अचानक कहि देलकै? हे कन्या, हे हम अही अछि तू अही अछि, आ ओकरा के कथी कहि देलकै है, हमरा की पता? उ लड़के कहै छी हम बियाह नहीं करबै, तोरा ननद दिया कुछ कहि देलकै होत, स्कूल में जाइ छो। ये काकी बुझतिए हमर ननद खराब रहती ना तो क्यों भंगारी है तो लड़का वाला भंगार जीते, लेकिन हमर ननद कोनो गलत कामे नहीं करी, कते बना पढ़े लिखे है। आय एहि गांव में है एहन लमगर पढ़ल केकरो बेटी चालती है? हम बुझी छी काकी, हाँ एहि गांव के धसवा धछिलिया के सुख देखल नहीं जाय है, उहे भारी है। एगो अगुआ थोड़े हमरा दूरा पर से घुर के गेल, एहन एहन तऽ कई गो अगुआ हमरा जवाब दऽ देलक। ए, की करबो जे भाड़े छै ने ओकरो भगवान ओकरो धिया पुता के भाड़ देतै निच्चर लोक के। देखियौ तऽ केना केना के उपाय हम करबै छी अगुआ सबके आ तब जाके भाड़ दै है, एना में केकरो जिंदगी नहीं बर्बाद होइए काके? तऽ बर्बाद नहीं होइ छै, कोरबा कोरहिनिया के एहन कहूँ चाही, अनका धिया के कहूँ छिया कलकै या। देखियौ तऽ काकी, आब दिन के दिन में अगुआ कहे हम नहीं आयब, हम सब चीज के व्यवस्था कऽ लेने छली, खाना पीना चाय नाश्ता कुर्सी पलंगड़ी सब के हम व्यवस्था छली कैले, आ एना जे कह दी तऽ मन नहीं दुखती केकरो। हे कन्या, आब की कहियो, तू जेहने जेहने कहला तेहने तेहने खोइ देलू, आब ओकरा की भऽ गेलै की नहि कोरबा कोरहिनिया के तऽ हम की करियो? हुआ भगवान बड़ी टा के फेर औतै। लू काकी जाइ छी, वही दुआरि आयल छली पूछऽ के लागी। भैया जतै कि जा, चिंता नहीं कर। लू आब कथी कांच कुमार रहै छै तऽ ओनाहिते अबै छै जाइ छै। केकर ओते फोन बजी है? भौजियो गेले है से गेले रहि गेल है। हेलो, हाँ भौजी नहीं घरे, कोनो काम है से? नहीं वो तो नहीं भौजी। यहाँ यहाँ भौजी चल अली, भौजी केकर दुन फोन हल्ला। हेलो, हाँ के बोलै छी? ए हाँ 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 चिन्ह लेलिए चिन्ह लेलिए, कहू ना। ए आई लड़का वाला आता है, एना करू ना बुआ। चंपा जाओ तो घर में कनी बतिया छम। कहलिए कथी? देखियो घरे आबे वाला बात छोड़ दियो, हाँ कोनो साइडे में भेटै छी ना, हम इम्हर से लड़की के लऽ के अबै छी आ यहाँ से उम्हर से जाओ। हाँ हाँ हमरे गाँव, हाँ तऽ एना करू ना अहाँ सब घरे से निकलू, हम फोन कऽ दै छी। होते होते लू लू गेमाई गेमाई, भले हम एहि अगुआ के घरे नहीं बजेलिए, नहीं तऽ फेरो केकरो नजर पड़तै आ भनक लगतै तऽ अहू अगुआ के भाड़ि दित। अपने मन से फोन केलकै यऽ, बढ़िए घर फैमिली बुझाइ। एना कर छी कोनो साइडे में बजा कऽ आ अपना ननद के देखबा दै छी, काकी के कहि दियै, हाँ उहे नजदीक है, ओकरे कहि दै छी। चंपा हे हम 2 मिनट में अयली। हे बौआ, इहे हमर ननद, जे अहाँ सबके पूछऽ के इच्छा है सब पूछ लू। लड़का न अलै या? आ जी नहीं, आ लड़का नहीं आबे सकले या, ओकरा कनी काम छलै नहीं तऽ हमरे सब करके देख के आबे लागे आ बातचीत भऽ जेतै तऽ फेर मिला देतै। हाँ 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 तऽ पूछ सकै छी, जे पूछऽ के इच्छा है बौआ सब पूछ लिअ। आ जी जी पूछै छी। आ कहलियौ भैया, हाँ। आ पूछो ना, तू सब बुझी छो सब चीज तऽ कहो ना, पूछो पूछो। भैया पूछी, की नाम भेल अहाँके? चंपा। बाबू के नाम की भेल? ससुबा। ज्ञानी है अनपढ़ ना है। राकेश भाई, हाँ। पूछो कथी कथी है? लड़की तो देखे छियो, कटिंग हो, पढ़ो लिखलो हो, हमरा सबके पसंद। आ केना यहाँ दुनू के पसंद है कि नहीं? आ जी जी हमरो सबके बड़ पसंद है। देखियो हमरा ननद के सब गुण है, भरल पुरल है, घर परिवार केना रखे है, केना काम धंधा है, सब ज्ञान है हमरा ननद के, कुछो से कोनो चीज के दिक्कत नहीं है, खाली लड़का के पसंद हुआ पड़ले हमर ननद। बौआ लेन देन वाला बात सेहो कला। हाँ काल्हि भने जाके कोनो चीज के समस्या होतै, चाहे मन में कोनो बात हो, तऽ अखने हमरा सबके कहि कहि दिअ। दह। आ जी नहीं नहीं माता जी, हमरा सबके बस लड़की चाहे, हम सब लेन देन के साफ खिलाफ छी, आ ओहनो केकरो लेला देला से थोड़ी आदमी धनिक भऽ जाइ है। हाँ बौआ नीलेश भाई। हाँ भैया। फोन बजै छलै लगे। ए तो बात करा ना, बात कर देखो क्यों हो, अर्जेंट कॉल हो तो। हेलो। जाने साइड में चल जा ना, नहीं कोनो बात। हेलो। देखू बुआ, हाँ जी। जब अहाँ सन सन जे लड़का पक्ष वाला सोच के रह जाए तो कोनो बेटी दूरा पर रहती माई नहीं रहते। बस इतने चाहिए, आज सब दिन देखाओ आ दू जोड़ा में बस हम लड़की विदा कर दू भागे दे। कैसे भैया ये बैठल कत्ते के लोग सब बैठ रे बा, ई तो हमर बाली है, ई हमरे गांव के चोरी में ई सब कथी ए तो देखा सुनी के कारोबार बुझाई होते जाजिम पटैया बैठ के ई देखा सुनी होई छै सारे में होई कहाँ देवी से। ए बुआ कैला ठरुआ गेली जा ना, हम सब दोसरे बात विचार करै छियै। हम बुझी छी अहाँ सब कोन विचार करै छी से। आय ओ अहाँ सब अगुआ छियै जी। एक कार हाँ एकरा देखे आयल। सुनू हमर एगो बात कहै छी, ई लड़की से यहाँ शादी ब्याह के बात करै छी। हाँ जी। ए ई लड़की से हम प्रेम करै छी, यही गांव के हवे ना। हाँ एहि लड़की से हम प्रेम करै छी, पुछली ओ लड़की के। अहाँ प्रेम करै हम छियै? प्रेम करै छियै, ओहो हमरा से प्रेम करी, पुछली नहीं विश्वास है तऽ पुछली नहीं विश्वास है। राकेश भैया उठा दो ऐसे। कथी भेलै बुआ? अबे एहने घर में अपना भाई के ब्याह करू हम, ई तो सरासर खराब लड़की हवा, ई तो वही भाई साहब से प्यार करी हवा। यै रे तो कैला ओकरा भार देली? ए कैला भाई ई यही के भौजी है? हां हमरे भौजी है। ए भौजी गोर लागे छी। कोढ़ी बा आय चंपा सही सही बोलू, ये लड़का जो रहा के चक्कर चलिए। नहीं भौजी हम चली रही कहने आ कि एक दिन से लड़का ही से छौरा है। ए ए गोर लग जू बैठ गेलै दादा दादा। ए इहे छौरा यहाँ के रास्ता पर परेशान करियो, रुक और फुट्टा अगुआ भार के नतीजा तो रखने में देखबै छियो। हे कनिया हे सब अगुआ के ये भारे चो कोरी बा लकबा बा मारे मारे ओकरा छोड़ा नहीं करेगा तोड़ता। उठ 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 पड़ी बा उठ, तोरा घर में बहिन ना, तोरा घर में बहिन नहीं। हां ये ना भार के रास्ता। आओ जिसकाबे आय आरो हमरा नन के जिसकेबे नहीं भाई बना के कोढ़ी बा लग गेलै अगुआई करे बा तोरे ना बदल खसुआ तहा के अगुआ के भारी है। देखियो काकी इहे छोरा हमरा ननद के अगुआ के भारी छल लेकिन था नहीं लगै छलै आ इहो खोल के कहाँ कहै छल हमरा। आया भौजी हम अहाँ के नहीं रही कहने, अहाँ तो ध्यान नहीं दै छी कोनो बात पर। चलू घरे आब। लो धरो ई सब कोर फुटा आई के बात भूले जाए। चलू काकी चलू चला चला दोसरे आया फेर जोगार लगाएब। हाँ चला जोगार लगतै की।